सबेरे उठ कऽ एलहुँ भोला अहाँके दरबार यौ सबेरे उठ कऽ एलहुँ भोला। भगवानो के लीला अजीब छै, केकरो भगवान ततेक नहि दऽ दै छै धान बीज कि ओकरा राखै के जगह नहि होइ छै, आ केकरो ततेक नहि गरीब बना दै छै कि खाय खाय के मोहताज भऽ जाइ छै। तऽ केहन सुन्दर कमाइ खटाइ छलहुँ, केहन सुन्दर परिवार हंसी खुशी चलै छै, आ जहिया से बीमार पड़लहुँ तहिया से हाल रोजगार बंद भऽ गेल। सुरहो सिंगार यौ हम अपना अरे हाँ फोफी। छुना लाल। फोफी ये मार कहाँ? अरे हम तो मंदिर गेल छलियै हम पूजा करे भोला के मंदिर। ओ मंदिर। हाँ आहा। अहाँ ई की तबियत तबियत खराब यऽ की? हाँ फोफी की बताबू अहाँ के। ई के भेलखिन? ई हमर पत्नी भेलखुन। अच्छा। ई के भेलखिन? ई हमर स्कूल के साथी भेलन। ओ, अहाँ हम दुनू गोटे साथ साथ पढ़ल छियै। हाँ। एके क्लास में। एके क्लास के बैचलर छियै। कहलहुँ फोफी की बताबू अहाँ के। की? अरे आइ 3-4 महीना से बीमार पड़ल छी। बीमार? हाँ। तो इलाज? बहुत जोर से तबियत खराब या की बताबू अहाँ के। अरे तो इलाज बारी करबैती, डॉक्टर नीक डॉक्टर से देखैती, ठीक भऽ जेतै। अहाँ 3-4 महीना से एनामे तऽ कुछ भी भऽ सकैया। की कहियन, जहिया हिनकर शरीर स्वस्थ छलखिन हँ बढ़िया रुपया पैसा कमाइ छलखिन हँ, आ जहिया से तबियत खराब भेलै की कहू पैसे कौड़ी नहि ओते छै से दवाइ करैयै। कर्जा बियान लेकर तऽ अपना जनतबे जहाँ से हुए तहाँ से दावा करबै छियै, मगर डॉक्टर बहुत रुपयाके डिमांड केलखिन हँ। अरे की हेतै, बड़ से बड़ हेतै तऽ मरि जेबै हम। अरे बस कर सुनला, बस। एहन किया बजै छी अहाँ? आइयो पैसा रुपया नहि तऽ की भेलै, हम छियै ने, हम कहिया काज अयबै? अहाँ अहाँ कतऽ से मदद करबै हमरा? अरे हमरा बहुत बड़ा घर में शादी बियाह भेल है, हमर दूल्हा बहुत कमाई करै छथिन, बहुत पैसे वाला छथिन, हमरा पाई कौड़ी के कोनो दिक्कत नहीं, गौर गहना पैसा रुपया हर चीज के कोनो कमी नहीं छै। बहिन अहाँ हमरा मदद करबै? हाँ हम मदद करब अहाँ सबके। चुना के जते इलाज बारी में पैसा रुपया खर्च होते ना सबटा हम देब अहाँ के। ई एहसान हम अहाँ के केना चुकाब बहिन? अरे एमे एहसान के अहाँ कोनो हमर माँ के सिंदूर उजरे से बचा लेबै बहिन, बचा ले हमरा घर वाला के बहुत रुपया लगतै एमे बहिन। एहसान के कोनो बात नहीं छै, हम ई सब ना एक दोस्त के नाते करबै। हाँ हमर फर्ज बने छै एते करनाइ। कखनो हमरा घर पर आबू ना, एक बार आबू ना घर पर, हमर घर दुआर देख लेब अहाँ। नहीं अखन तऽ हम घर जायब, जब अपना घर जाके हम वापस आबै छी ना पैसा रुपया लऽ कऽ, तब जाके अहाँके कोनो नीक डॉक्टर से इलाज बारी करवा देब। ठीक? ठीक छै, लेकिन जरूर एबे करब। एबे टा करब, अखन तऽ चलि चलतै, लेकिन की कहै छियै हाथ पर तऽ पैसा रुपया नहि छै, मंदिर गेल छलियै अहाँ आ हुनका बिना कहले चलि आयल छियै, तऽ जेनाइ तऽ जरूरी छै। ठीक छै, अहाँ सब चलू, हमहूँ जाइ छी। पता यऽ अहाँके? हाँ। ई के छलखुन? के छलखुन? अरे ई हमर स्कूल के साथी छलै। हाँ हाँ बतेलियै अहाँ। बेचारी हमरा स्कूलो में बहुत मदद करै छलै, एक साथे पढ़ै छलियै, अगर कॉपी किताब में कतौ पाइ कौड़ी के जरूरी पड़ै छलै तऽ बहुत मदद हमरा करै छलै। बोली स्वभाव से तऽ बहुते नीक छलखिन हँ, बुझाइ छै खानदानगर घर के बेटी छथिन। पुरबा बहैया मच्छरो कटैया हमर कनिया याद अबैया याद अबैया। एते याद आबैया मलकिनी से छुट्टियो मांगब से छुट्टी हमरा नहि देत। बढ़िआँ जेतै साफ कऽ दै छियै, देखबो करतै तऽ एकदम खुश भऽ जेतै, तेहन के साफ कऽ देबै से चकाचक कऽ देबै आ 500 रुपया ऊपरसँ हमरा इनाम देतै। झुन दम डिगा डिगा मौसम डिगा डिगा। झुनालाल हे अल्लाह हे अल्लाह हे ए झुनालाल हम मलकिनी गोर लागै छी। अरे गोर अहाँ की लगब, अहाँ तऽ सब टाइल्स से सत्यानाश कऽ देलियै। कहलू मलकिनी गोबर से पूरा टाइल्स के नीप दिए हैं आ 500 रुपया हमको इनाम दीजिएगा। अरे गोबर से कतऽ देखले टाइल्स के नीपत झुनालाल? हाँ? हमरा गांव में हमर भोरे उठै छै आ भोरे नीप दै छै गोबर से। अरे वो मिट्टी के घर दुआर छै ते दुआर गोबर लक नीपै छै, ई टाइल्स वाला घर है एकरा गोबर लक नहि नीपल जाइ छै, सिर्फ पानी लक पोछा मारल जाइ छै। ओ पोछा मारल जाइ छै? एकरा सबके जल्दी से साफ कर झुनालाल। अच्छा हम साफ कर देते हैं। हां आ कहलिए हां कि मालिक उठल कि बुझ, हम नहा सुना के तब तक पूजा कऽ कऽ आबि गेलियै, अखन तक सरकार सुतले छथिन। यौ उठू ने, मुँह हाथ धो ने, चाय ताय पियो, फ्रेश हो ना। यौ नहीं उठे वाला है, कियाकि रातिमे देर से सुतलखिन। खैर कोई बात नहीं, कनि देर सुतऽ दै छियै हिनका, जैसे तब तक अपने चाय ताय बना कऽ पी लै छी हम। लेकिन एगो बात, अखने हमरा सही मौका छै ने। हाँ, जे कि किछु गहना लऽ कऽ ओकरा बेच कऽ पैसा चुनलालके दऽ दियै, ताकि ओकरा इलाज बारीमे मदद होय। कियाकि हिनकासँ जे पैसा मङ्गबै तऽ हमरासँ सए गो सवाल करथिन, सए गो सवाल। राति देरसँ एलखिन, सुतल रहथिन। जाइ छी, देखै छी गहना कतऽ छै। अरे कतऽ रखलियै, कतऽ रखलियै? डरो लगे, अखन देख नहि लिअ। हाँ, सब गहना लऽ जाकऽ आओर बेच दै छियै। सबसे पहिले उठे हम निकलि जाइ छियै। ई जब तक सुतले रहथिन हम चलि अबियै ओम्हरसँ, किएकि हिनका उठयमे देर लगतै। हे भगवान, माफ करियौ। अरे झुनालाल, आखिर तक अहाँ साफ नहि केलहुँ एकरा? मलकिनी, एखन तऽ साफ करिते छियै। अच्छा ठीक छै, ठीक छै। यहाँ तऽ पता यऽ पूरा दिन इएह में लगत। लेकिन एगो बात। की मलकिनी? मालिक जे उठथिन ने, हाँ। तऽ मालिक के चाय ताय बना के दऽ देबै, ठीक छै? हाँ, दऽ देबै चाय। हाँ, अखन सुतले छथिन। और हमरा बारे में जे अगर पूछत, हाँ, तो हुनका कहबै कि मालकिनी बाजार गेलखिन हँ कुछ काम से, मतलब कुछ दवाई लेके छलै हँ। के अच्छा, कहबै मालकिनी बाजार गेलै हन, कोनो काम छलै तें गेलै हन। ठीक छै, अतबे कहि देबै। हाँ, बस कहि की देबै, कहि देबै। ठीक छै, मालिक के चाय बना के दऽ देबै। हम सब चीज दऽ देबै। आ साफ करके सबटा काम जे बाकी छै से करि लेब। की ठीक छै, ठीक छै। चलै छी। ठीक छै, ठीक छै। ओ हमरा बतियलक, की कहलक, की कहलक? ई ले मंगरो बौआ, एकरा बेच कऽ हमरा आनि दिअ। भाभी, अहाँके पैसाके जरूरी, अहाँके पैसाके कोन जरूरी हो सकैए? बौआ, अहाँके नहि पता, किछु काज छै ताहि दुआरे एकरा हम बेच रहल छियै। भैयाके पता है ने कि अहाँ गहना बेच रहल छियै? ई नहि कि बादमे जाके झगड़ा लड़ाइ करै। अरे ओहि सब ला अहाँ कनिको नहि घबराउ। अहाँ ई बस गहना लिअ आ बेच के आनि के पाइ हमरा दऽ दिअ, ठीक छै? ठीक। लेकिन जल्दी के। अच्छा, कोई बात नहीं। कोनो मर इमरजेंसी है कतौ की? अरे हाँ, धलू बौआ, खाली केकरो कहबै नहि। अच्छा ठीक है भौजी, जाउ, घबराउ नहि, हम आबै छी, अहाँके हाँ। पैसा दऽ देब। ठीक, जाउ। ठीक। हे भगवान, खाली अब गहना बेच के आबि जाए और हमरा पैसा दऽ दे, तकर बाद चुनालाल के जाकऽ कोनो नीक डॉक्टर से इलाज करबेबै तऽ अपने ठीक भऽ जेतै ओ। हे भगवान, कहै छी ने इंसान के देह समान धन दौलत है। एते दिन नीक रहलखिन हँ, कमाइ खटाइत रहलखिन हँ, तऽ गरीबी एको रत्ती नहि बुझाइ छलै, घरमे हाथमे पैसा कौड़ी रहै छल। आ जहिया से बीमार पड़लै तहिया से एको गो पैसा कौड़ी नहि कहै छै। तबियत नहि ठीक यऽ? की ठीक रहत, की ठीक रहत? एखन कुछ चिंता नहि करू, सब ठीक भऽ चिंता जेतै। केना नहि करब? जेकर पति बीमार रहतै घरमे ओकरा चिंता नहि होतै? है हमरा तऽ बुझाइए कि अहाँके फोपी कहने छलहुँ दो साल से जे मदद करी अबै, ओहो नहि एलै अभी। तऽ हमरा तऽ बुझाइए कि जब घरमे अथी होइ छै ने मजबूरी, तऽ कोइ केकरो साथ नहि दै छै। ऐसे लोक दिलासा दिएला कि हम देब साथ तऽ हम देब। एते बेर से अहाँ कच्छर काटै छियै। आइ हमरा हाथमे जे पैसा रहित ने तऽ हम अपने से ले जाकऽ बढ़िआँ डॉक्टर से इलाज करैती अहाँके, मगर कोइ नहि मदद मदद कोनो जरूरी नहि छै, हम आबि आबि गेली आब। आबि गेलियै। चुनालाल, देखियौ ने, हिनकर तबियत तऽ दिन पर दिन खराब भेल जाइ छै, बिगड़ल जाइ छै। अहाँ घबराउ नहि, आब हम आबि गेली ना, हिनका नीक डॉक्टर के पास लऽ कऽ जाउ। बहिन, केना नहि घबराबे के? हमर घर वाला कमाई खटाई वाला, घर में एको गो पैसा कौड़ी नहि। अरे, कथी ला घबराइ छी? आब हम आबि गेलियै ना, आब नीक डॉक्टर के पास लऽ कऽ जेबै, चुनलाल ठीक भऽ जेतै। आइ तक हिनका सही समय पर दवाइ नहि देलियै, ताहि दुआरे ई तबियत खराब रहि गेलै। ई बात तऽ सहिए कहै छथिन, किया तऽ हमरा एकरा पूरा अरे, अहाँ किनको नहि घबराउ, हम आबि गेली ना। आब नीक डॉक्टर के पास लऽ जेबै और नीक से इलाज बारी करबेबै, दवाइ भी खेतै, अपने आप ठीक भऽ जेतै। आइ तक हिनका सही डॉक्टर से देखेलियै नहि, ताहि दुआरे जेहने के तेहने रहि गेलखिन। अगर नीक डॉक्टर से देखा कऽ दवाइ बीरो खेने रहथिन तऽ ठीक भऽ गेल रहथिन, लेकिन नहि। आइ काल्हि जे किनको लोकके मन खराब होइ छै तऽ नीक डॉक्टर से जाके सलाह लै है, तकर बाद दवाइ बीरो खेलक तऽ अपने आप तबियत ठीक भऽ जाइ छै, बुझलऽ? हँ, आब घबराउ नहि अहाँ। आब चुनाव नीक लऽ कऽ- डॉक्टर से केना देखैया? हाथ में तऽ ओते पैसो कौड़ी आब हम चलि एलियै ने, कहली तऽ हम लऽ कऽ जाइ छी, हिनकर इलाज करवा के लऽ कऽ अबै छी। ठीक। चुनालाल। हाँ फोफी। अरे, पढ़ले रहबे कि चलबो करबै? देखू फोफी, हमरा पास ओते पाइ कौड़ी नहि यऽ जे हम नीक डॉक्टर से दवाइ बीरो करबाबी। अरे, ओइला अहाँ कनिको नहि घबरा, खाली ई कंबल हटा और चलू हमरा साथे। आजकल तऽ तेहन तेहन दवाइ ने तेहन तेहन इंजेक्शन होइ के ना कि अहाँ आबैत घड़ी में देखबै अपने पैर पर खूब दौड़ैत जेबै। कहली कनिया, जाओ अहाँ खाना पीना बनाओ, हम हिनका नीक डॉक्टर से इलाज करा कऽ देखबै, दवाइ भी लऽ कऽ आबै ठीक है। छी। कनका देखैत रहबै। अहाँ घबरा दऽ दिअ। आइ सवेरे सकाल भेज दे जेबै, छोड़ा ले कऽ छी। झोरा ला, झोरा ला। रहू अहाँ आंगने में रहू, बस हम गेली और एक डेढ़ घंटे में तुरंत एलू। किया, चलू चलू अहाँ आराम से। चलू फोफी, चलू। बहुत बहुत धन्यवाद जे यहाँ डॉक्टर लग हमरा लऽ जा रहल। फिर धन्यवाद। हे भगवान, आइ काल्हिके जमानामे तऽ अपनो नहि एते मदद करै छी। कहै छै कि नहि, अपन बेगाना हो जाइ छै आ बेगाना अपन हो जाइ छै। ई देखो, ई नहि हमर सर है, नहि कुटुम्ब है, नहि कोइ दै, नहि दियाद, आ से एगो हमर घरवलाके दोस्त छै आ तब एते मदद करि रहल छै। झूनालाल। हाँ मालिक। मलकिनी कहाँ गेल? बाजार गेलै, काम छलै। बाजार गेलै? चाय पी लेन मालिक। चाय अंदर राखू। ठीक है। अबै छी। आर फूल बरसा, मेरा महबूब आया है। झूनालाल। हाँ सर। अरे, कहलियै जे हम सुतल छलहुँ हन आ कखन उठि कऽ मलकिनी तोर चलि गेलहुँ? चलि गेलै, कहलकै हमरा काम यऽ मार्केट के। बिना पूछल हमरा से गेलै, यानी पूछबो नहि केलकै जे कोन काम छै, नहि छै, कोनो अथियो नहि। कहलकै जरूरत काम यऽ। आ? जरूरत काम छै। जरूरी काम छै। अरे, कतबो जरूरी काम छलै तऽ कहिते, गाड़ी से हम जैतियै साथे। हमरा कहलकै, खाली कहि देले मालिक उठतै तऽ ई बात सब छै। और अहाँके कनिया सब ठीक अइ? हँ, कन्या सब हमरा ठीक यऽ। तब बच्चा कहिया दऽ रहलियै हन अहाँ? बच्चा तऽ बाजैवला तऽ नहि छै। ना। तब लोकके 9 महीनामे होइ छै बच्चा। लोकके 9 महीनामे होइ छै, अहाँ कए महीना, 6 महीनामे दै छियै? दैके रहै छै, लोक सोहाग रात मनबै लए जाइ छै आ तबे लोक दऽ दै छै जोड़ा। अहाँ देबै कि अहाँके कनिया बच्चा देत? दै छै तऽ कनिया देतै, मर देल जाइ छै तऽ मर्देके कहल जाइ छै। कोना हँसै छियै? चलू, जीवन में हंसी हंसबाक चाही इंसान के। जी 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 कियाकि हंसी में कोनो पाइ खर्चा नहि होइ छै। नहि नहि। बहुते आदमी तऽ देखै छियै टेंशने में रहै छै कि टेंशन मे एते नहि रहै छै, नहि हंसतै इंसान सब तऽ टेंशने मे अथी हेतै। टेंशने में मरि जेतै। ताहि दुआरे हंसबाक चाही। अहूँ खुश रहू की। जी। कोनो दिक्कत नहि ने अइ? नहि मालिक, कोनो दिक्कत नहि। चलू, बहुत बढ़िआँ से अहाँ काज करू। सुनू, हमरा ऑफिस जाइके छै, देर भऽ रहल छै, बुझलियै? ऑफिस? हँ, हम जे छै शायद नाश्ता पानी नहि करब, हम निकलबै। ठीक। ठीक छै? ठीक छै। ठीक छै, अहाँ साफ साफ सफाइ कऽ लेब, हम जाइ छी। मालिक के हम कहि देलियै, हम बच्चा देबै। आइ काल्हिके समयमे अपनो अपनके नहि एते मदद करै छै जते यहाँ आन भऽ के हमरा एते मदद केलहुँ। ई एहसान हम कहियो नहि बिसरब अहाँके। अरे, 20 बेर कहै छी, एहसान में कोन बात छै? आय, एहसान के कोन बात छै? अहाँके दोस्त छी हम, एतने अहाँ सोच, बुझली ना? से बात छै। आइ बड़ा नीक लगलै देख। हाँ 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 ई केकरा साथे जा रहल छै? और एहि आदमी के बारे में हमरा कोनो पतो नहीं। एकरा तो हम चिन्हबो नहीं करै छियै। आखिर ई के भऽ सकैए अच्छा तऽ ई हमरा साथे गेम खेल रहल यऽ नहि हूँ? ओहो खेल ले गेम जते खेलैके छौ लेकिन आइ सारा सच्चाई तोहर हमरा पता लागि गेल हन सारा सच्चाई हे भगवान अलियै यहाँ बैठ बैस हाँ आबि आब नीक छियै ने अरे ठीक है कि पूरा तरह ठीक भ गेलै की यौ चुनालाल अपने से चल के अलियै ना हाँ हाँ, अपने से डॉक्टर चलि ठीक से इलाज केलखिन ना अहाँके हाँ एहन डॉक्टर से मिलल छलियै नहीं आइ तक तऽ नहीं अगर एहन एहन डॉक्टर से मिलल इलाज रहितियै तऽ अहाँके तबियत केहन ठीक भऽ गेल रहिता सही बात कहलिए देवी जे भी दवाई गिरो देला हन समय से खायल करब टाइम टेबुल हाँ हाँ टाइम टेबुल खेबै हाँ हाँ, आ दवाई पानी दिरो खाला के बाद ने दवाई दिरो खेबै हाँ सब दवाई जे खायब तऽ हर चीज के खाना पीना के कंट्रोलिंग राखब परहेज एहिमे करब दवाई है ओरिया के राखब ठीक खाना पीना नीक से देबै हाँ जे भी पद पानि कहने छै सेटा बना के देबै किया ठीक ओकर छै। बाद दवाई खियाब ई नहि कि दवाई खा लेबै कुछ अनट सनट खा लेबै तऽ दवाई पचबे नहि करे लागबे नहि करे किया ठीक नहीं एहन खट्टा कोनो उट्टा खाय ले नहि देबै दवाई खेथिन तऽ सही ने कहथुन ने हमेशा अचार मंगे छथिन खाना परी ओते जी के चस्कार नहि राखू बुझला आँय चलै छी हमहूँ की बहुत देर भऽ गेलै ओना कहली चाय हमरो अरे ना ना, चाय पी लिअ ने हमरो दुल्हा खोजैत होथिन कहथिन कि कतऽ चलि गेलै बिना बतैले हुनका बतेबो नहि केने छी नहि हम आबि जाइ छी जाइ छी। नाश्ता बना लै छी अरे ना ना हमर दुल्हा हमरा खोजैत होथिन चलै फोफी छी आयल जायल करब अहाँ अच्छा ओहि लए कोनो बात नहि अरे ओ तऽ पहिले नहि छलियै जखने तैं दुआरे नहि छल पता तैं दुआरे नहि तऽ हम तऽ आबै जाय करते हमरा की पता कि एते नजदीक में छियै अहूँ आब तऽ देख लेलियै ने हमर घर स्कूल टाइम में दुनू गोटे साथे पढ़े छलियै हमरो शादी ब्याह भऽ गेलै एकरो शादी ब्याह भऽ गेलै दुनू अपन अपन जिंदगी में अपन लागि गेलियै आब देखियौ अचानक मिललियै तऽ आब दोस्ती हमेशा एनाहिते रहतै चलू आयल जायल करब आब तऽ देख लेलियै हमर घर हाँ। अहाँ आब दोसरा बेर एबै तऽ अहाँके खाना खिएने बिना नहि जाय दे ठीक छै समय रहतै तऽ हम जरूर खाना खायब अखन जल्दी में छी जाइ छी किया ठीक छै, ठीक। बाय सब बाय। गोटे के बाय जाउ। की बात जे आइ घरमे बैस कऽ शराब पी रहल छी और एना किया घर दुआर सुनसनाटा लागि रहल छै कोई बात छै की खैर ई सब बात छोड़ू पता या हम बजरंगबली के मंदिर गेल छलियै और हुनका से मन्नत मंगलियै हम हम तो मन्नत में खाली इएह मांगे छियै कि हे बजरंगबली बाबा जे भी कष्ट संकट रहे ना सब हमरा ऊपर आवे हमर पति के ऊपर नहीं हमर मनोकामना पूरा करिह तू पूरा करिह और हमर मनोकामना जे पूरा होते ना तो हम बजरंगबली जी के झंडा चढ़ेबै यह मन्नत मांगलियै यऽ हमर पति के ऊपर कहियो कोई संकट नहीं आवे कोई संकट नहीं हमर बात के कुछ जवाब नहीं दऽ रहल छी और बस शराब पे शराब पिए जा रहल छी आखिर की बात जेते शराब पी रहल छियै बहुत दिन के बाद आइ पिए के मौका बहुत दिन के बाद अरे अहाँ तऽ एते ने शराब पीने छी कि देखी चलि नहि पाबै छी अहाँ दूर भऽ जाओ हमरा नजरसँ दूर भऽ जाओ आज तक हमरा आँखिमे काली पड़लै बहिन कतौ और हमरा नजर के पीछे एते खेल वेल करे जाइ छलै अरे हम की केलिए से की केलिए जे अहाँके एहन बूढ़ी आखनी हमरा पे गुस्सा तोरा की ने सुख सुविधा हम देलहुँ तोरा रानी बना के रखलहुँ कोनो तोरा दिक्कत नहि देलहुँ एहि घरमे और तू एते बड़का छलबाजी हमरा साथ छलबाजी एते बड़का की अहाँ बाजि रहल छी अहाँ की बजै छै कनिको समझ में आबै या हाँ? आइ! हमर नाम के सिंदूर अपना मांग में भरि कऽ हमर नाम के मंगलसूत्र अपना गला में पहिर कऽ और इश्क कोनो और मर्द के साथ छी कहियो सोचो नहि सकै छी हम। सही में कहै छै, सही में लोग कहै छै, सही में लोग कहै छै कि औरत के तिरिया चरित्र दैबो न जाने। आइ तक हम तोरा देवी समझलहुँ, लेकिन तू ई देवी के भेष में काली नागिन बनि कऽ हमरे डसैत आबै छलै हन। अरे की बात अहाँ कहि रहल छी, हमरा तऽ कुछ भी समझ में नहीं आ रहल कि आखिर अहाँ के भऽ की गेल, की भऽ गेल, की उल्टा सीधा बजै छी अहाँ, जे आइ तक हमरा से ऊँची आवाज में बात नहीं करे वाला से यार। अगर कोनो आदमी अगर हमरा किछु कहिते तऽ हम ओ बात के अनदेखा कऽ दैतहुँ, अनसुना कऽ दैतहुँ, लेकिन अपन आँखि के देखल और अपन कान के सुनल चीज के हम कहियो अनदेखा नहीं करै छियै। कहै छी छोड़ू, एहिसँ तू कहाँ छै? पहिले जे तोरा साथ हम ओ करिए जे एक हैवान हैवानियत पर हम उतरि जइयो तोरा साथ, ओहिसँ पहिले तू ई घर छोड़ि कऽ सदा सदा के लेल एतऽसँ। हे भगवान, हम ई घर छोड़ कऽ अरे कखनो ना कहाँ जेबै और किया जेबै? ई घर हमरा खातिर ना मंदिर समान छै और हमर पति हमरा खातिर देवता, और भला अपन मंदिर के अपन देवता के छोड़ कऽ हम कहाँ जाओ? हे भगवान, ई ले, ई ले बैग और निकल जो एतऽसँ। और सुन, आइ के बाद हमरा लग आबै के कोशिश नहीं करिहे। हम समझब कि तू मरि गेले, तू चलि गेले हमर जिंदगी से। हमरा अपना हालात में जिया दे। एहन बेवफा औरत, एहन बेवफा औरत जे कि हमरा साथ एते बड़का धोखेबाजी केलकै, ओकर एहि घर में कोनो जगह नहीं, कोनो जगह नहीं। चल निकाल, निकाल। तो ठीक छै, जब अहाँ यहाँ में खुश छी कि हमारे घर से निकल जा तो निकल जा छी अहाँ के घर से। आखिर कब तक, कब तक औरत सीता बनकर अग्नि परीक्षा दे रहते, कब तक? आखिर राम जी किया नहीं दलखिन अग्नि परीक्षा, किया ना हर मर्द है अग्नि परीक्षा? सब दिन सीते बिना कोई गलती के बिना वजह हमरा अते सुना रहल छी, एते उल्टा सीधा कह रहल छी, जे कि आइ तक कुछ नहीं कहने। तो ठीक छै, अहाँ के इएह में खुशी है ना कि हम घर से निकल जाओ? अहाँ के खुशी के खातिर हम अहाँ के घरो छोड़ला तैयार छी। बस अहाँ खुश रहब, अहाँ खुश रहब। लेकिन एकटा बात कान खोल के सुन लिअ, आइ जे अहाँ कहि रहल छी ना, जहिया सच्चाई पता चलत तहिया बहुत पछतावा होत अहाँके, बहुत पछतावा होत, और अहाँ खुद हमरा पास अयबै, हमरा पास। अपन जिंदगी में अहाँ खुश रहब। जा रहल छी हम, जा रहल छी। हे भगवान, ई हम केहन सपना देखली हन? आइ तक हम एहन सपना नहीं देखे छली और एते डरावना सपना। सपना में हम देखली हन कि हमर ननद जे छै खूब कानि रहल यऽ, खूब चिचिया चिचिया कऽ और कहै छै भौजी भौजी आउ आउ भौजी हमरा लऽ चलू। लेकिन एहन एहन सपना आखिर हमरा किया एतै? एहन तऽ नहि कोनो बात छै कि हमर ननद पर कोनो तरह के बात, कोनो तरह के मुसीबत के पहाड़ टूटले जेके कारण एहन सपना हमरा आयल। हे भगवान, फोफी, अरे फोफी, अहाँ कखन एलियै? भौजी, नहि जगेलहुँ हन हम। ओहो, तऽ हम सुतल छलियै तऽ अहाँ नहि जगेलियै। आ पाहुन जे छै अहाँके दऽ कऽ गाड़ीसँ छोड़ि कऽ गेल हैत ने? नहि भौजी, नहि आयल छलखिन अपने। अरे एथिन केना, कियाकि कहाँ ओ आलीशान बंगलामे रहै छथिन। हाँ, हम हुनका जे छै हमरा बराबरीमे केना हेतै? कहाँ ई झोपड़ी, आँय, एहि झोपड़ीमे केना ओ एथिन आ केना हमरा ओहिठाम रहथिन? ताहि दुआरे जे छै ओ अहाँके छोड़ि कऽ चलि गेलखिन ने। छोड़ू, नहि आयल छलखिन ओ। छोड़े नहि एलखिन? अरे तऽ अहाँ अकेले एलियै? आँय? हाँ, हम अकेले एलहुँ। अरे केहन बात अहाँ बजै छी? ओतऽ बैसू, ओतऽ बैसू। अरे अहाँके छोड़े ला नहि एलखिन, अहाँ अकेले एलियै, अहाँ कानि रहलियै। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया फोफी, आखिर की बात छै बताउ। भौजी, अब न वो घर हमरा हमेशा हमेशा के खातिर छूट गेल। अहाँके पाहुन हमरा घर से निकालि देलखिन। हे भगवान, केहन बात बाजै छी फोफी? सही कहै छी भौजी। एना केना पाहुन अहाँके छोड़ि सकै छथिन? आँय, अरे जीवन भर के साथ निभावे के कसम खेने छलखिन, और एना अहाँके केना छोड़ि देथिन? आँय भौजी, पता नहीं उनका के की कह देलकै, कहाँ की देखलखिन नहीं देखलखिन हमरा नहीं पता, पर चुनालाल जइया ना। अरे हाँ, हम चुनालाल बउआ हमरा एक दिन मिलल छलखिन। ओकरा मदद के लिए हम ओकरा दवाई देबे करबेली। हमरा बचपन है वह सब के बारे में उनका कुछ पता चले या कहीं के देखलकै, ताहि के कारण हमरा गलत सलत कह के घर से निकालि देलक, कहलक कि घर में दोबारा कहियो नहीं अइहे। ओ तो हुनका मन में जे छै गलत फहमी भऽ गेल ना कि अहाँ चुनालाल के जे छै मदद के लिए ना। हमरा कहने रहथिन चुनालाल कि देखियो आइ हमरा फोफी मिलल छल आ हमरा जे छै बड़ बीमारी में वो हमरा सबटा इलाज बारी करवा देलक, लेकिन अहाँ ई तऽ गलत नहीं केलिए। अरे केकरो अहाँ बेसहारा के सहारा दिले तऽ एहिमे गलत कोन बात के छै? आँय? आ एहि बात के जे छै पाहुन ओते बड़का बात के बतंबर बना देलखिन और अहाँ के से जे छै लड़ाई झगड़ा कऽ कऽ ओतऽ भेज देलक। आँय भौजी, हम हुनका समझा नहीं पेलिए, हम की करू आब? अरे अहाँ नहीं समझलिए तऽ हम समझेबै, अहाँ चिंता कथी लए करै छी? हैं, कहै छै जहन इंसान के मन में गलत फहमी भऽ जाइ छै तऽ केकरो नहीं सुनै छै, अपनो तक के नहीं सुनै छै। लेकिन कोई कोई इंसान एहन होइ छै जे अगर गलत के साबित सही करै छै ना तऽ ओ सही रास्ता पर चलि आबै छै। अहाँ चिंता नहीं करू, चिंता नहीं करू। कहाँ छै? इएह छथिन। फोफी, फोफी, हमरा पता चलल हन, हमर कनिया कहलकै कि एना एना बात फोफी के देखलियै आबै। की बात, किया एलियै अहाँ सासुर से? कोनो बात भऽ गेलै की? अरे की बताउ बौआ। की भेलै भौजी? अरे कहू। अहाँ के जे मदद केलखिन ओकर जे छै पाहुन गलत समझ लेलखिन और ताहि के कारण हमर ननद के जे छै आइ घर से बेघर कऽ देलखिन हन। और देखियो आइ जे छै हमर फोफी कते कानि रहलखिन हन। जाहि कनिया से 1 मिनट के लिए दूर नहीं रहै छलखिन हमर पाहुन, तकरा आइ अपना घर से निकालि देलखिन। देखियो आइ हमर फोफी के दशा देख लियो। जरूर हुनका कोनो गलत फहमी भेल हेतै, ताहि के कारण एना केलकै हन। वएह तऽ हम समझ अरे हमरा खातिर फोफी के घर उजड़ि जेतै, ई केना भऽ सकैया, केना भऽ सकैया? हँ, आइ हमरा तऽ किछु बेचारी देबो नहि केलै। हँ, एगो दवाइ दिलो करा देलक ई अपना पैसा के, एतबे ने। वएह बात तऽ हम अब एहि खातिर घर से निकालि देतै, एते अथी भऽ जेतै। अरे पढ़ल लिखल होते हुए पाहुन के एक रत्ती दिमाग नहीं छन। आँय? अरे मूर्ख रहे छै तऽ बुझै छै ओकरा दिमाग नहीं छै। आँय? बुझियौ पढ़ल लिखल होते हुए भी एहन मूर्ख वाला काम केलखिन हँ। आँय? आब की होतै? खैर भौजी, अहाँ सब घबराउ नहि, हम अखन के अखन जाइ छियै हिनका सासुर आ हिनका घरवाला के सबटा बात बतेबै। हमरा खातिर घर उजरलै ना, आ हमही एकरा घर बसेबै, हमही घर बसेबै। हम अखन के अखन जाइ छी। मालिक, एक आदमी मिले ला ले मालिक। मालिक, एक आदमी मिले ला ले मालिक। साहेब, साहेब, हमरा बारे में अहाँ नहीं जानैत हैब, हम अहाँके परिचय अपन बारे में बतबै छी। बस परिचय बताबऽ के कोनो जरूरत नहीं छै, कियाकि जे हमरा लग अबै छै ओकर परिचय हम पहिले जानि लै छियै, तब ओ हमरा तक पहुँच पबै छै। तोरा भी अगर तोहरा अपन परिचय जानऽ के छौ तऽ हम बता दै छियै। तू एगो एहन मर्द छही जे एहि समय दू दू गो औरत के फंसेने छै। एक अपन औरत के तू धोखा दऽ रहली हन, दोसर एहि घर के रानी के फंसा कऽ तू चाहै छी हम बादशाह बनी, लेकिन तू मूर्ख छही। तोरा ई सोचबाक चाही कि जे औरत अपन मर्द के नहीं भेलै वो औरत तोहर की हेतौ। औरत के तिरिया चरित्र दैबो न जाने, सही में कहावत छै, सही में। बस करू साहेब, बहुत बाजि लेलहुँ अहाँ, आब हमरो किछु बाजैके इजाजत देबै अहाँ? अरे जाहि औरत के बारे में एते आरोप लगा रहल छियै ने, ओ औरत तऽ साक्षात लक्ष्मी छथुन, देवी छथुन, देवी। अरे हमहूँ ओहि औरत के देवी ही समझै छलहुँ, लेकिन हम नहि समझलहुँ कि कहिया ओ जाकऽ डाकनी बनि जायत। साहेब, अखन अहाँ अहंकार में चूर छी, जब अहंकार से बाहर एबै ने साहेब, तकर बाद पूरा सच्चाई अहाँके पता चलि जायत, आ सच्चाई पता जखने चलि जायत तखने अहाँ जरूर अपनेबै हुनका, जरूर अपनेबै। सारा सच्चाई हमरा पता लागि चुकल छै कि अहाँ साथ ओकरा कोन रिश्ता छै, और अहाँ की सोचि कऽ ओकरा अपना घरमे रखलियै? इएह सोचि कऽ रखलियै ने कि घरके बेच बिकिन कऽ धन दौलत सारा चीज एक दिन लऽ कऽ अहाँके हाथमे सौंप देत और अहाँ खाकपति से एक दिन करोड़पति बनि जेबै। लेकिन अहाँ भूल कऽ रहल छी ओहि औरतके राखि कऽ, जे औरत, जाहि औरतके हम एते सुख सुविधा देलहुँ, जब ओ हमर नहि भेल तऽ की गारंटी कि ओ अहाँके हैत कि नहि हैत? देखू साहेब, बहुत गलत बात बाजि रहल छी अहाँ। अरे भगवान हमरा जतबे देने यऽ ने, ओतबेमे बहुते खुश छी। एक तऽ ओ बेचारी हमरा मदद केलखुन, आ तकर बाद हुनका लगा के हमरा फंसा रहल छी, हुनका घर से बाहर कऽ देलियै। सुन, ओकरा बारे में ज्यादा हमरा नो कोनो सफाई दै के तोरा जरूरत नहीं छौ, कियाकि ओकर नाम तक हम लै लए नहीं चाहै छी, ओकर नाम से हम नफरत करै छी, नाम से। देखू साहेब, अहाँके हाथ जोड़ै छी, जे भेलै से भेलै, ओहि बातके बिसरि के आ हुनका अपना लियौ, अहाँ अपना लियौ। औरत घर के इज्जत होइ छै, औरत जब तक चौखट के अंदर रहै छै तब तक ओ देवी रहै छै, आ जब ओ औरत चौखट के पार भऽ जाइ छै तऽ नहि जानि ई समाज भी ओकरा कई नामसँ उपनाम दै छै। जब ओकरा समाज नहि एक्सेप्ट करै छै तऽ हम ओकरा केना अपना घरमे शरण दऽ सकै छी? देखियौ साहेब, बात बुझैके कोशिश करियौ। अरे गलत नहि छथुन, गलत नहि छथुन, अहाँ बना रहल छियै हुनका गलत। गलत नहि छै? हाँ। अरे एक औरत दोसर मर्द के साथ में रहै छै और ओ गलत नहि छै? तू हमरा समझा रहल छै की गलत और की सही होइ छै? ओकरा सारा सुख सुविधा देलहुँ, कोनो चीजके आइ तक कमी नहि देलहुँ, और ओ हमरा साथ एते बड़का धोखेबाजी। अरे कोनो बात छलै तऽ अपना घरवालाके कहि कऽ औरत जाइ छै, लेकिन नहि, आइ तक हमरा कोनो बात नहि कहलक, हर हमेशा हमरा साथ छलबाजी करैत रहल, झूठ बजैत रहल, गुमराह करैत रहल, और हर हमेशा ओ तोरा साथ दैत रहलो। ताहि दुआरे ओकर एहि घरमे कोनो जगह नहि छै, और जो तू जिंदगी भरि के लेल ओकरा अपना पास रखिहे। देखू साहेब। जूनालाल, हम तऽ एकरा लऽ कऽ एतऽसँ चलि जो। चली ठीक छै साहेब, हम जाइत जाइत एक बात अहाँके कहि रहल छी। निकल। अहाँके जाहि दिन सच्चाई पता चलत ना, ओहि दिन जरूर एबै अपनाबै लए, जरूर एबै। जे नामसँ हम नफरत करै छी, बेर बेर उएह नाम हमरा आबि कऽ लोक सुनाबैए, बेर बेर। कहलहुँ फोफी दाइ, अहाँ हमर उजरल घर बसा देली, भगवान भगवतीके कृपा होतै तऽ अहूँके घर बसि जायत। भैयाके अहाँके भेजली यऽ, जरूर पाहुन मानथिन हुनकर बात, किया नहि मानतै? आँय, आबि गेलियै? की कहलखुन पाहुन? अरे की कहथुन, ओ तऽ नाशा पानीमे एते ने धूत छथिन कि कोनो बात सुनैके राजिए नहि छै। फोफी प्रति एते ने नफरत है कन हुनका दिलमे कि हुनका नामे सुनिके चिढ़ आबै छै। की बताबू अहाँके, हम तऽ सारा बात बतेलियै, लेकिन ओ हमर बातके कोनो मोजर नहि, हमरा धुतकारि के भगा देलक। हम चलि एलियै दोबारा। आइयो तनी अहाँके बात मानलक, फोफी दाइ कहलखिन तनी फोफी दाइके बात मानलखिन, तऽ ई केकर बात मानतै? मलकिनी, ये मलकिनी, मलकिनी, मलकिनी। झुनालाल, अहाँ? एक्सीडेंट भऽ गेलै। एक्सीडेंट भऽ गेलै? हाँ। केकर? मालिक के। अरे हम तो अभी एबे के लिए उनका घर पर से, केहन सुंदर छलखुन, केना एकाएक एक्सीडेंट भऽ गेलै? ये बहुते पुल भऽ छै, बगले में छै। बगले में छै? हाँ, ये हमर बगले दुल्हा के छै। एक्सीडेंट भऽ गेलै। हमर दुल्हा के, हे चलू ने जल्दी। चुनालाल, चल ना जल्दी। कहाँ छथिन अपने? हमर मन कहै छल कि किछु ने किछु होतै, आ सेहा भऽ गेलै ना। केना एक्सीडेंट भऽ गेलै? बेरी बेरी मना कर छलै नशा पानी नहीं करू, लेकिन हमर बात मानते तब ना। अरे कहाँ है रे? कहाँ छी? यो कहाँ छी अपने? कहाँ छी अपने? ई के छै? ई के छै? भौजी, भौजी अहाँ एतऽ? भौजी अहाँके बताइए, हमर दुल्हा के एक्सीडेंट भऽ गेलै, एक्सीडेंट। ये भौजी, अगर उनका कुछ भऽ जेतै ना तो हम जी नहीं पाएब, जी नहीं पाएब। लाखे वो हमरा अपना घर से निकाल देने छथिन, लेकिन अखनो हुनका अपन मन मंदिर में हम देवता बना के पूजे छियै। हमरा खातिर हमर सब कुछ वएह छथिन। हाँ, हमरा कारण फोफी के घर टूटले ना, उ जे सजा हमरा दे के हेतै कहथुन दै ला, हम ओहि ला हम राजी छियै। भौजी कहाँ छथुन? ओकरा लऽ चलू ना। कहाँ है हमर दुल्हा भौजी? लऽ चलू ना। कहाँ छै तू अपने? एक बार देखा के ये उनका, एक बार हमरा देखा के ये उनका। पाहुन। की अहाँ सबके दऽ देलहुँ ने झटका? अरे अहाँ हमरा साथे खेल खेल सकै छियै तऽ हमहूँ तऽ अहाँ सबके साथे खेल खेल सकै छी। हम मानै छी कि हमरासँ गलती भेल, लेकिन अहूँ अहूँ कनि बड़का गलती नहि केलहुँ। देखियौ, औरत घरके इज्जत होइ छै। घरके जते अंदर रहे औरत ओतेक बढ़िया चीज छै, पर्दा के अंदर के चीज छै औरत। लेकिन अहाँ घर के बाहर सही केलहुँ या गलत केलहुँ, लेकिन कम से कम हमरा से तऽ पूछि लेबाक चाही। हम तऽ अहाँके नामसँ नफरत करै छलहुँ हन। हम तऽ सोचने छलहुँ कि कहियो आब कहियो अहाँसँ आब नहि मिलब, हम अपन दोसर संसार बसा लेब, दोसर घर बसा लेब। अहाँके अपन दिल और दिमागसँ दुनूसँ हटा लेने छलहुँ। लेकिन आइ भाभी, आइ भाभी हमरा सही और गलत के बारे में फर्क बतेलखिन। आइ ई बतेलखिन कि कतऽ हम गलत छियै और कतऽ अहाँ गलत छियै। और इंसान के जब सही रास्ता कोई देखबै छै तऽ गलत इंसान भी सही रास्ता पर चलऽ लगै छै। गलती हर इंसान से होइ छै, लेकिन इंसान अगर गलती करै छै तऽ ओकरा अपना आप पर पश्चाताप करबाक चाही, अपन गलती मानबाक चाही। हाँ, हम अपन गलती पर पश्चाताप करै छी, हम गलती मानै छी जे हमरा गलती भेलै कि हम अहाँके गलत समझलहुँ, जबकि अहाँ गलत छलहुँ नहि। लेकिन कहीं ने कहीं तऽ अहाँके भी गलती छलै। की हाँ। भाभी जी? सही कहै छी अहाँ, हमरो गलती छलै। जे भी कुछ हम अहाँ से बिना पूछल केलहुँ, अगर वएह चीज पूछि कऽ करतियै तऽ आइ एते नौबत देखे के नहीं पड़ते। ये गलती हम के लिए और हमहूँ अपन गलती माने छी, लेकिन ये कि बरसों के रिश्ता चंद बात के खातिर चंद मिनट में मिटा दिलिए। रिश्ता के डोर बहुत कच्चा होइ छै, बहुत संभल के रिश्ता के राखल जाइ छै। रिश्ता और रास्ता ई दुनू में बहुत संभल के चलबाक चाही। की कहलहुँ अहाँके, गलती अगर हमर छै तऽ गलती अहूँके छै। अहूँ ओहि रिश्ता के कदर नहि केलिए और अनजान में हमरो से बहुत बड़ा भूल भेल और हमहूँ ओहि रिश्ता के तोड़ि कऽ गलत रास्ता पर चलि गेलहुँ। लेकिन आइ हिनकर शुक्र अइ कि दुनू आदमी फेरसँ मिललहुँ। आओर जे इंसानके हम जे इंसानके हम बुरा भला कहलहुँ, हमरा पता नहि छल कि ई इंसान एक वाकई सच्चा दिल वाला इंसान है। हम अहाँके बहुत गलत गलत कहलहुँ, ओहिके लेल हम माफी मांगै छी। की करबै, गलती तऽ हर इंसानसँ होइ छै। देखू, माफी तऽ हमरा मांगेके चाही, कियाकि आइ हमरे कारण एते बड़का विवाद भऽ गेलै घरमे। ताहि दुआरे जे सजा दैके यऽ अहाँके हमरा दऽ सकै छी, फोफीके नहि दियौ, नहि दियौ। अरे सजाके कोन बात छै, गरीबके मदद करबाक चाही, और अहाँके ई मदद कऽ कऽ कोनो गलत काज नहि केलक। अरे गलती तऽ हमरा दिमागमे घुसि गेलै जे हम गलत एहि सब चीजके बारेमे सोचि लेलियै। आदमी सही कम सोचै छै और गलत ज्यादा सोचै छै, उएह गलत हम सोचऽ लगलियै। आइ हम अपन पाहुन के तऽ समझा लेलियै, आ फूफी दाई के भी लैला आबि गेलखिन। की की? पाहुन? आब तऽ हम इएह कहब कि फोफी के लऽ जइयौ अपना घर आ हंसी खुशी सब गोटा रहब। अहाँ फेरो जे छै दोबारा एहन जे छै अहाँ दुनू गोरा गलत फहमी मन में नहीं राखब। अगर हाँ, कोनो चीज पाहुन। रहत दाई तऽ अहूँ के जे छै गलती छलै कि अहाँ पाहुन के अगर बात बता दितियै तऽ एहि तरह के बात आगे नहीं बढ़ते। झूनालाल इम्हर आउ, की करबाक चाही? गलती तऽ सब इंसान से होइ छै, ठीक, मगर माफ के नहि अथी छै, इज्जत के सवाल छै। की सबसे बड़ा। गलती हमरो से भेलै, आइ घरसँ निकालि देलियै, तरह तरह के बिना सोचलियै बिना समझलियै तरह तरह के बात कहलियै, लेकिन एना नहि करबाक चाही। अपना पत्नीके कखनो मारबाक पिटबाक नहि चाही, कखनो घरसँ बाहर नहि जाय देबाक चाही। की तऽ की लऽ जायल जाय? हाँ मालिक। चलू तऽ झूनालाल कहलखिन हन कि लऽ जायल जाय, तऽ झूनालाल एना करू कि अहाँ उठा कऽ गाड़ीमे राखि दियौ। जा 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 जा, केहन बात कहै छी। अहाँके मालकिनी उठत तऽ लऽ जाउ उठा कऽ। तऽ की चलल जाय?